जब दो पैसा कमाना सीखा तब पता चला बाप ने बाप का किरदार कैसे निभाया। पिते स्तंभ होइ छै घर के। अहाँ सब मधुबनी के छियै? सौराठ। सौराठ। संभवतः 70-80 साल से चलि रहल छै या 100 साल से। एहिमे बाउंड्री आइ तक नहि बनल रहै। नीतीश कुमार जी के आबै के कथी में देखियौ काज तराक तराक चलि रहल छै। स्कूल अहाँके देखियौ पेंट भऽ कऽ कते सुन्दर भऽ गेलै। अखन देखियौ तेजीसँ एकदम काज भऽ रहल छै। ई अहाँके पंचायत भवन छै हमर गाँवमे। एकरो बुझियौ जे औरदा बढ़ि गेलै। ई टॉफी हम पहिल बेर खाइ छी। शहरके बच्चा सब खाइ छै चलबै वाला। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और हमर गाँवमे माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी आबि रहल छथि। तऽ ओ जे आबैवला छथिन ने तऽ खलबली कनि अलग तरहके छै। देखबै छी जे गाममे कहियो नहि भेल रहै 50-100 सालमे से भऽ रहल छै। चलू देखबै छी। चीफ मिनिस्टरके पावर देखबै छी अहाँ सबके। ई भऽ गेलै हमर गाँवके दुर्गा स्थान। और एतऽ छै प्राइमरी स्कूल सरकारी वाला। एहिमे ई हम संभवतः 70-80 सालसँ चलि रहल छै या 100 सालसँ। एहिमे बाउंड्री आइ तक नहि बनल रहै। नीतीश कुमार जी के आबैके कथीमे देखियौ काज तराक तराक चलि रहल छै तेजीसँ एकदम। बाउंड्री के साइज ओना देखबै अहाँ नॉर्मल स्कूल सबमे अहाँके बाउंड्री के हाइट भेटत 4 फीट और ई I think 6 feet छै। कियाकि नीतीश कुमार एथिन तऽ कनिको अगर गड़बड़ेतै तऽ पूरा सिस्टम गड़बड़ा जेतै ने। सी एम छथिन, अपन काज करत ओ सब, हमर मुँह नहि देखब। देखियौ या ई कहियो नहि भेल छलैए तऽ ई नया चीज छै। जे नया की छै मतलब कहियो हेबो नहि करतै अगर नहि अबितथिन तऽ। स्कूल अहाँके देखियौ पेंट भऽ कऽ कते सुन्दर भऽ गेलै। अखन एहिमे लिखल नहि गेलैए, ओ लिखा जेतै। नया पेंट भेलैए पूरा एकदम। ई अखन अहाँके आओर सुन्दर हैत। हम आओर ब्लॉग बनेबे करबै आबि कऽ। अखन जे जे छलै पुरना मकान सब तोड़ि फाड़ि कऽ हटि गेलै। इम्हर दीवालमे अहाँके प्लास्टर भेलैए आ इम्हर बनि रहल छै। कनि तब अखन छनि 16 जनवरीके शायद छनि आबैके, अखन समय छै। आबे काज चलैत रहतै। जहन आबैके तहन तऽ आओर युद्ध स्तर पर चलतै। ओना अखनो राति राति भरि काज चलै छै। एतऽ अहाँके ई पाथ बनलैए, वॉकिंग पाथ कहि कऽ बनेलखिन हेँ स्कूलके सामने। देखियौ एतौ काज चलिए रहल छै। ई सबटा इंटरलॉक टाइल्स सेहो अखने लागल है। राति राति भरि लागै छै काज होइ छै। देखियौ एकदम फ्रेश छै, नया सीमेंट सब भऽ रहल छै। ओहि भीड़ पर सेहो पार्क बनि रहल छै, ओहियो भीड़ पर लऽ चलब। ई देखियौ हैया ई वॉकिंग पाथ कहियो नहि बनतै। ई सब बनतै तऽ मंदिर के पैसा से बनतै। प्रोटेक्शन वॉल सब मंदिरे के पैसा से बनल छै, तऽ इहो अहाँके मंदिरे के पाइ से बनि। आ ओहि भीड़ पर आंगनबाड़ी केंद्र छलै, ओतऽ पार्क बनि रहल छै, ओहि पर चलै छी आब। ई देख लेलियै जे सी एम के पावर नीतीश कुमार के आबैमे कते तेजीसँ काज भऽ रहल छै। अखन हम छलहुँ हेँ ओ वाला घाट पर, स्कूल देखा रहल हैत, और ई सामने वाला पर एलहुँ हेँ। देखियौ अहियोमे अहाँके ई घाट कम्प्लीट भऽ गेलै, ठीक छै। और ई इंटरलॉक टाइल्स पूरा बिछा देल गेलैए। देखियौ गाँवमे अहाँके लागि रहल छै जे की भऽ गेलैए, कियाकि हम इएह बतबै छी जे नीतीश कुमार सी एम माननीय मुख्यमंत्रीके आबैके छनि, तऽ ओहिमे चीफ मिनिस्टरमे देख इम्हर घाट ई पार्क बनि रहल छै एक्चुअली पूरा। ई बैसै लए अहाँके जे होइए घाट टाइप स्टैंड से। इम्हर देखियौ कते लेबर लागल छै। मुखिया हुए, सरपञ्च हुए, सी ओ हुए या कोइ हुए, मतलब एस पी डी एम अपने सब गोटा एकदम एक्टिव भऽ कऽ काज करबा रहल छथिन ताकि कतहु कोनो त्रुटि नहि होइ। कियाकि अगर सी एम तऽ बुझि जइयौ जे मोस्ट पावरफुल पर्सन जे छै, मोस्ट पावरफुल आदमी अहाँके बिहारके से आबि रहल छथिन। ई पार्क बनि रहल छै। अहाँके अखन ई मतलब 5% काज नहि भेलैए, 10% कहि सकै छियै भेलैए, 5-10%, 90% बाँकी छै। जहन कम्प्लीट हैत तखनो देखायब हम। तऽ ई ऑफिस खाली आंगनबाड़ीके रहै, एकरे कहल गेलै जे पार्क बनायल जाय। आब ई पार्क बनि रहल छै। काजके स्पीड देख रहल छियै, नहि तऽ सरकारी काजमे बुझले आइ आउ काल्हि आउ। ई आइ तक नहि भेलै, आइ भऽ रहल छै। तऽ एहिसँ बुझि जइयौ जे कोन पावर इस्तेमाल भऽ रहल छै। इम्हरो स्पीड देखियौ काजके तेजी। और इम्हर फोटो तोटो जे छै सेहो एकदम तेजीसँ बनि रहल छै। देखियौ तेजीसँ एकदम काज भऽ रहल छै। सब कॉन्ट्रैक्ट बेसिस छै, लेकिन देखियौ जे कते डेवलपमेंट। अहिना अगर 6 महीना साल 2 साल पर एक बेर आबि जेथिन तऽ बहुते डेवलप भऽ जेतै। पाथ बनि गेलैए आंगनबाड़ी केंद्रके इंटरलॉक टाइल्स लगा कऽ। नीतीश कुमार नहि अबितथिन तऽ ई सम्भवे नहि छलै, कहियो नहि होइतै, ई सम्भव नहि छलै जे सब होइतै। ई अहाँके पंचायत भवन छै हमर गाँवमे। एकरो बुझियौ जे औरदा बढ़ि गेलै, सब रंगा पोता कऽ टनाटन भऽ गेलै। एहिपर लिखेतै कहिया यौ? लिखेतै पढ़ेतै ने? हँ, एखन अन्दरमे पेंटिंग चलि रहल छै। देखियौ, ई पंचायत भवन पूरा गाँवके ऑलमोस्ट डेवलपमेंट बढ़िआँसँ भऽ रहल छै। सी एम के पावर इएह छै, ऑलमोस्ट पूरा गाँव चमकि जेतै से कहि सकै छी। हँ, हम उएह करै छियै। कॉपीराइट आबि जेतै। हँ, कॉपी बुधिया छै। अहाँ सब मधुबनीके छै? सौराठ, सौराठ। बगलके आदमी सब। हँ। सब गोटा पोज मारि सकै छै। भऽ गेलैए साँझ, तऽ आब चलै छी जिम पर जाइ छियै। वर्कआउट नहि करैके, पाइ उसलैके, मतलब मंथली पेमेंट सब बहुते लोकके बाँकी छै ने, सब फोन केने रहए जाउ लऽ लिअ। बीचमे साँझमे एखन रेगुलर नहि जा पबै छै, तऽ चलै छी जिम पर। आओर तेरा बनेगा वो जो तेरा नहीं। हमर आवाज बड खराब है, तैयो कनिक मनिक गाबि सकै छी। बहुत लोकके टेंशन छनि हमर अगल बगलके, खास कऽ कऽ जे हम गाड़ीमे बहुत बेसी पेट्रोल फूकै छियै, अनेरे बौआइत रहै छियै। सरकार, हम अपन कमाइ फूकि रहल छियै, अहाँके एको रुपैआ नहि कमायल अइ, तऽ ज्ञानो अहाँके हमरा एको पैसा नहि चाही। आइ तक हम पिताजीके कमाइ बिन मतलबके खर्चा नहि केलियनि। अपन कमाइ करै छी तैयोमे लोकके कष्ट छै, बताउ। बाँकी बताउ, दाढ़ी खूब बढ़ि गेलै ने एहिबेर, भयङ्कर भऽ गेलै। ओना हम एखन विचारमे छी जे एखन लम्बा एखन कटेबो तटेबो नहि करबै, एखन बढ़ऽ देबै। की लागि रहल छै? खूंखार लागि रहल छियै ने? कियाकि सुन्दर लागैके हमरा कहियो शौक नहि रहै, हमरा खूंखारे चाही। एखन हम जा रहल छी मधुबनी। अचानकसँ फोन एलै जे खाना खाइ लए आउ। ई खुशी एकटा अलग छै, एकर अलग मजा छै। बलजोरी सॉल ओढ़ै लए पठा देलहुँ हँ, तऽ की करू? स्वेटर पहिरने रही तऽ चलू। अहाँके जे मतलब एना रैंडम जे नोत आबि जायत, आउ जे खायके से खाउ। राजू बाबू, कते खुशी भेल आबि सच? हँ, ओहोमे माउस भात के। माउस भात भेल है ओतऽ तऽ जे खेबै से हैत। हँ। लेकिन ई रैंडम एला, मतलब बुझल तुझल नहि रहै, एके बेर कहला है जे आउ। नहि, सीधे अचानक धप्पा। फोन आयल है, कहला हमरा जे राजूके संग कऽ लिअ, गाड़ी उठाउ, आबि जाउ। हम कहलियै निश्चित। राजू बाबूके संग अहाँके पहिले नोत रहै कि अखने पड़ल है? नहि नहि, अचानक फोन आयल है, सीधे गाड़ी में बैस जाओ। मतलब हमही केलहुँ हँ ने? हाँ। चलू, नोत आबि गेलै, नोत एलै तऽ खेबो करबै। नेताजी, अहाँ एखन एकटा गप कहै छलियै यऽ, घरके किछु किछु काज करबै छी तऽ की भेलै? परेशानी बहुत बुझा रहल है। बाप रे बाप, अलगे तबाही छै। कथी कहै छै, जब दो पैसा कमाना सीखा तब पता चला बाप ने बाप का किरदार कैसे निभाया। की? पूरा। तऽ कहै छै ने जे पिता एना ओना पितासँ हमरा नहि बुझाइया जे पिते स्तम्भ होइ छै घरके। बाप बाप होता है। हाँ, बाप बाप होता है। पिता कखनो बतबै नहि छै जे हम कते कष्टमे छी या ओ हँसिते अहाँके टालि देत। ताहि दुआरे आब हमसब बुझि रहल छियै, जब दो पैसे कमाए तो पता चला बाप ने बाप का किरदार कैसे निभाया। सच्चाइ छै दोस्त, लेकिन बहुत ई सच। बहुत सच छै। आब एखन बेसी इमोशनल नहि होइके छै, माउस पर ध्यान दैके छै। बाकी ठीक छै, जे गोटा देखै छी वीडियो, पिताके अपन इज्जत करू, निश्चित करू, बहुत जरूरी छै। आइ काल्हिके धियापुता सब कनि कम करै छथिन, लेकिन जहन अपने ओहि लेवल पर जेबै तऽ अहाँके पता चलत जे बाप की चीज छै। होटल तऽ पहुँच गेलहुँ हेँ। देखियौ, एहिमे बेसी व्लॉग नहि बना पायब, कियाकि छै भोज भात मैरेज डे के आओर कक्काके छनि तऽ पारिवारिक समारोह। पारिवारिक समारोह। लेकिन अचानक से जे मुँह एलै ने, ओकर अलग खुशी छै। पहिले तऽ भाय हाथ ताथ धो लेब अपना सब, तकर बादे भीतर जायब। बस देखियौ, देसी आदमी अहाँ सबके अहिना भेटत। सॉलमे दुनू गोटा सॉलेमे छै। पहिले मौसे सर्व करी, पहिले भात के। धिया पुता सबके फेवरेट टॉफी होइ छै। टॉफी हम पहिल बेर खाइ छी। शहरके बच्चा सब खाइ छै रे भाय ई टॉफी। देखिए में कथी सब रहै छै। बच्चा शहर जा खाय वाला नहि छै किछो। हँ हँ, अरो तोरी के रुद्राक्ष जेना टॉफी छै, रुद्राक्ष जेना रहै छौ। आब एहिमे देखऽ दे भाई, एहिमे एहिमे खेलाय वाला किछो बचपन में खाइ। हैया गाड़ी चलबै वाला रुद्राक्ष। खा कऽ देखै छियै केहन छै ई। चम्मच तम्मच नहि हैत। ई बचपन वाला टॉफी। ई दस गाड़ी लऽ ले, चलबै लए बैस कऽ जइहे। जब मीठा पाँचे टा छै। हम सब मीठा नहि खाइ छी यौ भाइ। तऽ अहाँ सबके नहि भेटत, मीठे टा के पाइ देतै यौ, तहन अपन अपन पाइ दियौ। गुलकंद निकालला है एक बोरा, बोरे में रखने रही बुझाइ। लाओ जे खाए के जे खाओ, हमरा मीठा पान खाए के, हमरा मीठा दऽ दियौ। यौ तऽ एहिमे पत्ता छोड़े तऽ कम पाइ लेबै। छोट छै तऽ। हँ, पैघ पत्ता मे पैघ। सही कहलियै। लगाओ, धाँइ धाँइ लगाओ। कनि ठीक करै छी ने। जीवन में हंसी मजाक से पैघ किछु नहि छै। बिल्कुल सही बात। कखनो कोई टन से रहि जायत, भोरे कहबै यौ चलि गेला फलना, चलि गेला, गाछ काटू आमके, भऽ गेलै कहानी खतम। हम पानी वाला लऽ लै छी, बड़का वाला पान बड़ीटा छै।